मिथिलांचल में प्रत्येक वर्ष भव्यताक साथ मनाओल जायवला विवाह पंचमी महामहोत्सव के चारिम दिन आइ तिलकोत्सव कार्यक्रम सम्पन्न भेल अछि। प्रत्येक वर्ष जहिना राम मंदिर के प्रांगण में भेल कार्यक्रम में जानकी मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव कन्या पक्ष आ राम मंदिर के महंत रामगिरी दुल्हा पक्ष बीच समधि मिलान भेल अछि। विवाह पंचमी सँ 2 दिन पूर्व होबयवला तिलकोत्सव सप्ताहव्यापी विवाह पंचमी के मुख्य आकर्षण के केंद्र बनैत अछि। एहि अवसर में स्थानीय श्रीराम युवा कमिटी बराती के बंदोबस्त करैत अछि तऽ श्री महावीर युवा कमिटी जानकी मंदिर के दिस सँ अर्थात सराती पक्ष में रह जका समधि मिलान कार्यक्रम में सहभागी होइत अछि। हमर सबके मन में भी छै, तब तक हमर सबके अनुभव छै ई कार्यक्रम और विशेष रूप में भव्य रूप में होइत कह के हमर सबके मन में जिज्ञासा छै। किशोरी जी उनका प्रेरणा देथुन कि और ई भव्य रूप में मनाओ। देश विदेश के लोग सब ई देख के लेल आई एहन समय के दृष्टि भाग्यशाली के ही मिले प्राप्त होइ छै। ई तऽ 20-25 बरस पहले तऽ कुछ नहीं होइ छलै एहि जनकपुर मिथिला में। इनकर कृपा से ई दृष्टि हो रहल है, बहुत खुशी के बात छै। जनकपुर में छै, दुनिया में कतौ नहीं छै। प्रेम के उपासना छै। भगवान राम के हम सब कहने छे, हमरा नहीं चाही पाहुन धनुष और बाण यो, हमरा तो चाही पाहुन मंद मुस्कान यो। जनकपुर वाला वही धनुष के तोड़वा देने छे, जे धनुष लऽ कऽ धनुषधारी राम भेल रहथिन। आ जनकपुर में एलखिन तऽ कहलखिन हम सब धनुष यज्ञ राखि कऽ उहे धनुष के तोड़वा देलियै आ दू प्रेमी दू जोड़ी दू दाम्पत्य जीवन के बान्हि देलियै, बन्हवा देलियै गांठ में। तऽ ई प्रेम भूमि छै, रस भूमि छै। अवसर में राम आ राजदेवी मंदिर के प्रांगण में शनि दिन बेरिया में श्रद्धालु भक्तजन सबके व्यापक भीड़भाड़ देखल गेल। भारतीय तथा नेपाल के क हजारों हजार भक्तजन सबके अगाड़ी समधि मिलान में जानकी मंदिर के महंत जानकी जी के पिता आ राम मंदिर के महंत भगवान राम के पिता के रूप में सहभागी होइत अछि। तिलकोत्सव होबसँ पूर्व जानकी मंदिर सँ 101टा पाहुर अर्थात मिष्ठान सहित के भार राम मंदिर में पठाओल जाइत अछि, जाहिमे फल फूल आ मिष्ठान परिकार रहैत अछि। पाहुर के लऽ कऽ जानकी मंदिर के सहायक महंत राम रोशन दास वैष्णव स्वयं राम मंदिर पहुंचल छलनि। जनकपुर धाम के मेयर मनोज कुमार शाह आ भरखर प्रतिनिधि सभा सदस्य में निर्वाचित सांसद जूली महतो विवाह पंचमी मिथिला आ जनकपुर धाम के एकटा सबसँ बड़का धरोहर भेलासँ एकटा राष्ट्रीय आयोजन के रूप में अगाडि बढ़ाबऽ पड़बाक बतौलनि। एहि पवित्र भूमि पर सौभाग्यसँ माता सीताजी पहिले छै, राम जी पहिले छै, और आइ तिलक उत्सव के भव्य सभ्य सँ मनबऽ के मौका भेटल। हम इहे कहै छी माता जानकी जी के सभे कोई के आशीर्वाद दियौ, जैसे हमर नगरवासी धौनसावासी क्षेत्रवासी सदैव खुशी रहे, सदैव बहुत बहुत हमरा सब आशीर्वाद मिलल रहे और हम सब एहने सदैव सेवा करैत रही, सदैव माता जी के चरण में सदैव हम सब रह के और सेवा करे के मौका भेटे, इहे कह चाहे छी। सीता के स्वयंवर और विवाह के देखऽ के लेल जे अवसर पर संपूर्ण भक्तजन जय सिया राम के नारा लगबै, हम अपन मंतव्य एतै राखऽ चाहै छी। माँ जानकी के आशीर्वाद सब गोटे के प्राप्त होए। जय सिया राम। तिलकोत्सव समारोह में विशिष्ट व्यक्तित्व सब, स्थानीय तह के प्रतिनिधि सब, प्रदेश आ संघीय जनप्रतिनिधि सब, धनुषाक प्रमुख जिलाधिकारी, प्रहरी प्रमुख सहितक प्रशासनिक निकाय के प्रमुख सब समेत सहभागी रहैत अछि। विवाह पंचमी के सप्ताहव्यापी कार्यक्रम में पहिल दिन नगर दर्शन कार्यक्रम में जनकपुर धाम आयल भगवान श्री राम के नगर दर्शन कराओल जाइत अछि तऽ दोसर दिन फुलवारी लीला अंतर्गत राम जानकी के भेंट फुलवारी में कराओल जाइत अछि। तेसर दिन धनुष यज्ञ में भगवान श्री राम धनुष तोड़ैत छथि तऽ तिलकोत्सव में दुल्हा आ दुल्हिन पक्ष के अभिभावक सब बीच समधि मिलान करबाक परंपरा अछि। रवि दिन मटकोर विधि आ सोम दिन स्वयंवर तथा वैवाहिक कार्यक्रम हैत तऽ मंगल दिन राम कलेवा होइत विवाह पंचमी महामहोत्सव के समापन हैत।